कहलियो मैं। हाँ। 2000 रुपया दी तऽ। 2000 रुपया? हाँ। रे, ओहि दिन तऽ 1200 रुपया देने रहियो। की करै छै ई पाइ कौड़ी? पढ़ऽ वाला बच्चा कते एते पाइ चाही? ये दै छी तऽ खर्च भऽ जाइ ने, कॉपी है, किताब है, दोस्त है, यार है। ई 2-2 हजार रुपया कॉपी किताब में खर्चा होइ छै? दही ने, आब कोनो बच्चा थोड़ी छियै, जवान भऽ गेलै ने। बौआ, कोनो गलत संगत तऽ नहि धेने छै। हम माय बापके करेजा डोलैत रहै छै जब धिया पुता एना करै छै। देखी, एहन हम कुछो नहि करै छी, बुझली ने? तऽ हमरा खाली पैसा दे, 2000 रुपया लेट भऽ रहल है, हमर दोस्त सब इंतजार करैत होतै। रे, हमर फर्ज बनै छै तोरा से पूछना कि 2000 रुपया की करबै? घर पर खर नहि छौ रे बेटा। हम करबै ने, तू हमरा दे ना। जादे नखरा नहि कर, नौटंकी नहि कर, जे कहि देलियौ हम। 2000 रुपया कतऽ से दियौ? एखन 1000 चलैया तऽ खेत जोतने छलै, ट्रैक्टर वाला 3 दिन से फिरे चलै, ओकरा दऽ अयली। बुझने रहितियै तऽ रखने रहितियै तोरा ला। तोरा लग पैसा नहि हो? नहि छी। तोर सब दिन के नाटक हो, सब दिन के तोर ढारस हो। जकरे पैसा मांगे छौ तो कानि कानि के तू देवा के दै छी, लेकिन तोहर काने के आदत भऽ गेलौ ने एकटा। देखी तऽ, एना नहि बजै छलियै कहियो। एना के की की बजै छै, बुझाइ छौ तोरा? कथी बजै छी? कुछो नहि बजै छै। कहिना दही के नहि मन है तऽ कथी तोरा करै हे छी? भगवान, ते हमरा संगे एना करबै तू? तऽ केकरा संगे करियै? देखी। आँय? एते दिन में तू हमरा कथी केली? कथी केले तू हमरा? वाला छै, छोट रहे तऽ बाबू निकल के चलि गेल, खूब कत्ता गेल, खूब कत्ता नहीं, कहुना कहुना तोरा दोसर के यहाँ चौका बासन कऽ के पोसलियो पाललियो। ओकरा अखन स्कूल में खिचड़ी बनबै छी तऽ 1500 2000 भेटै छै, आ तोरा कतऽसँ 2-2 हजार रुपया दियौ? दुइये दिन पर आब मंगै छै। हाँ, दिने जत्ता दिने से तोहर तत्ता से रहन तू हमरा सहन पैसा दे, पैसा दे, ज्यादा नखरा नहीं कर। आ दोस्त सबके सामने हम बेइज्जती भेलियो तऽ सोच ले, हमरा से बुरा कोई नहीं होतो। पाइ रहिती तऽ बेटा दिती। अपन शपथ कहै छियौ, नहि छौ हमरा लग पाइ। तू झूठ कैला बाजै छै रे? पाइ नहीं है, ज्यादा नौटंकी नहीं कर, चुपचाप पाइ ला, पाइ दे। कोनो चलते चुपचाप पाइ ला। जे मंगला माय संगे एना करै छी तऽ की कहत? बियाहो दादियो। तो कथी करी? तोरा आरती हम उतारियो? हाँ, भरि दिन हम ढेला फोड़ फोड़ के खइयो? खाना तऽ देबे करै छी ओकरा तऽ। हमरा खाना से हमरा पाइ दे, चुपचाप पाइ ला, पाइ ला। पाइ दै छी, कतऽ से तू दियौ? ओना नहि देबी, हम बुझै छियै, तू ओना नहि देबी। जब तक तोरा डंटा से लगतै ना बड़का तब जुलुम नहि करबै तऽ गे माय, गे माय। ला पैसा ला। अरे बाप रे बाप। पैसा ला चुपचाप, पाइ देलियो। ते कतऽ से पाइ दियौ चोरा रे? चोरा के पैसा रखै छै घर में, कतऽ से पाइ दियौ? केकरा लग रखै छी गै? केकरा लग जोगा के रखै छी? आँय? ककरो ला नहि रे बाबू बेटा। तऽ चलि गेलो, जतऽ जाय के छलै चलि गेलो। आँय? रे, एकटा तू ई छै, एकटा हम तोरे बेटा छियौ तऽ केकरा लग रखै छी? अरे बाप रे बाप, गे माय गे, बाप रे बाप। अरे बाप रे, गे माय गे। सुन। के कोन दिन देखा सुन। पड़ैया। नहि हो पैसा ने तऽ कान में के तीन तीन टा सोना के कथी ला पहिनै छै? लाख फेर। इएह तऽ एकटा नानी के निशानी। नानी के रहै छै, नाना के निशान, उ सब कुछ हम नहि जानै छी। रखने छी पुतोह के। नहि, से सब हम नहि। चल। पुतोह के मुँह देखा। ला। पुतोह के मुँह देखौली देब, मरि मुँह जाब। देखाब हमरा नहि काज। हम जिंदा रहबो तब ने पुतोह हेतौ, पहिले बेटा तब ने पुतोह, आ बेटा नहि तऽ एना पुतोह किया कहाँ से? बजै छै? हम कुछो नहि जानै छी, ला। रे बेटा रे, इएह एकटा छै, बेर कुबेर ला रखने छी। नहीं कहियो नहीं ज्यादा जरूरी पड़तै ओनाहितो बाबू चलि गेलो, बुझली? आब कहियो घुरि के एतौ नहि। ऐसा पहन के कथी करै छै? मोसमात बनि के रह, ई सब सोहागिन बनि के जीता अथी नहि जिंदगी दह। नहि करबै। रख, कान चीर देबो हम, रख। अरे बाप रे। रख, रख। तोरा हम कान में पहना दै छी कान में। अरे चढ़ दे रे, रे चढ़, रे चढ़ रे। अरे बाप रे। ज्यादे नखरा नहीं करिहा, बुझली ने? एकेटा भी कान में के लेलियो, जते है सबटा बन्नक धके भरना धक्का रुपया रखे। जखनी हमरा पैसा के जरूरत पड़े तखनी दिए, तो सोच तोरी इहे हाल हम करबो। हे भगवान, ई कोन दिन देख रहल छी? ऐसे नीक उठा देने रहिता हमारा। इएह दिन देखला बुझाइ माय बाप बाल बच्चा जन्माबै छै। रे बाप रे, गे कहियो नहि एना करै छलैया। देखला दिन पर एकर आदत खराब भऽ गेल छै। पहिले कात करट कोना शनि लागल रहै छलै, आजर पाजर भए गेल तोहे सब किछु। कहियो नहि सोचने रहियै भऽ गेल आ तू हमरा संगे एहन करब। बाप रे। कहाँ चल देली? कहाँ जेबै? अहीं से मिले लए तऽ एलियै। है। है। की बात है, तऽ बहुत स्मार्ट लागि रहल छी। दुर्जा आँय? नजर नहीं लगावे ना अहाँ। हँ हँ, कैला नहि? आँय? यो स्मार्ट तऽ अहें ला बनै छियै ने दिनो दिन। सही बात है। तो और सब कहू। और सब ठीक छै। अहाँ कतऽ चलि गेलियै? कहाँ कहीं, अहीँसँ तऽ बस भेंट करै लए आबै छी। हमरा और दुनियामे है कि अहाँके सिवा? अच्छा। अरे अहीं हमर जान छी, अहें हमर प्राण छी, दिलके टुकड़ा छी, सब कुछ तऽ अहें छी। अच्छा। देखियौ, अहाँ लए आइ कथी लेलियै। कथी है? वाह, ई एके गो लेलियै? अरे एगो आइ लेलियै हन, एगो काल्हि ला देब की? बड़ी सुन्दर लागैया। प्योर सोना है। ई डिजाइन लए हमरा बहुत दिनसँ मन पड़ै छलै। हँ, मन लागल छलै, लेकिन आखिर सपना हमर पूरा करि देलियै। एकरा राखू, ठीक है? आ इहो से ज्यादा चीज अहाँ सब देब, जे जे कहबै से से देब। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। की? तऽ चाहिए, हमरा सिवा तऽ अहाँके आओर कोइ नहीं है। आ शादियो करत तऽ अहें से, ई नहि हमरा धोखा दऽ देब। कभी कभी हमरा डटो होइत रहै कि अहाँ शादीशुदा पहिले से छी, तैयो हम अहाँके एते चाहै छी। देखियौ, भले शादीशुदा तऽ हम छियै, हम कहाँ के छियै, हम नहि छी, लेकिन एक चीज जानै छी, हम अहाँके अपना मनके पति मानि चुकल छी, है ने? भले तनके पति कोइ आओर छै, लेकिन मनके पति हमर अहेँ छी। सच आओर में? अहेँ से हमहूँ शादी करब। अहाँ साथे हम जतेक खुश रहै छी, कभी हम अपना पतिके साथे खुश नहि रहै छी। कहियो हमरा धोखा तऽ नहि देबै ने? नहि। खाउ तऽ हमर कसम। अहाँके कसम कहै छी, हम कभी अहाँके धोखा नहि देब। चलू। छोड़ि कऽ कभी नहि जायब अहाँके। आब हमरा अहाँ पर पूरा विश्वास भऽ गेल कि अहाँ हमर सब कुछ छी। ठीक है, आ बहुत जल्द अहाँके दुल्हन बना के अपना घरे लऽ जायब। सही? हाँ। जते जल्दी हुए तते जल्दी लऽ चलू, कियाकि जानै छियै, हमरा आब अहाँके बिना एक पल घरमे नीक नहि लागैत रहै। एना बुझाइए कि जेना कि ओहि जेलमे हमरा कैद करि कऽ रखने यऽ, दम घुटैत रहैए। अरे उहे हाल हमरा है। घर एकदम हमर सुना सुना लगे सिर्फ अहाँ बिना। अहाँ जहिया हमरा घरमे चलि एबै तऽ बुझियौ चार चाँद लागि जेतै। कोइ बात नहि, जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ ई काम करू। ठीक है, तऽ सुनू ने, जाइ छी। रास्ता पेरा है, कोइ आदमी सब आबि जाइत होतै तऽ दिक्कत भऽ जेतै ने। ठीक छै, जा। की? हम जाइ छी। ठीक छै, जाइ छी। की, बाय। पैसा लै कलामे लऽ लेलक। आ सुनथु ने, हिनके जाइ छलियनि हम खोजै लए। किया? बुझलखिन कियाक पाइ जे लेलखिन से नहि देथिन, खा कऽ पचा देथिन से। ई पहिले रोज कहू। रोज जे करथिन ई, मतलब कम से कम 15 दिन आ एक महीना में करथुन ने, आ हरदम जे करथिन सब कतऽ सँ अनबै एते? हिनका काम रहन तऽ बड़ बढ़िया मीठी मीठी बात बाजि कऽ लऽ गेलखिन हमरा घरसँ निकालि कऽ, आँय? हाँ। आ अभी जे मांगै छियनि तऽ रोज रोज मांगै छथिन, हमरा बेटा बीमार है, हम अपने बीमार छी, हमरा बजै के हो तब एली हन हम अथी करै लए, नहि हमर घरवाला बीमार है। आ मांगै छियनि तऽ कहै छथिन रोज रोज मांगै छी। ई कोन भेलै? स्थिर रहो। आँय? हम दू चारि गो गाछ के बात के लिए हैं, गाछ बिकेतै तखने। गाछ ओना नहि बिकाइ छै, ओकरो ककरो से व्यवस्था हेतै बढ़िया जकाँ तखने हम मतलब बेचबै, एना थोड़े हेतनि। तऽ एना नहि हेतै तऽ हमरा अपने बिक जाओ, गाछ बिकाओ, घरारी बिकाओ, हमरा पैसा चाही। अरे हम बुझलियै? हिनकर बात बुझलियनि जे ई बात छी जे पैसा सबके छै, पैसा हमहूँ देने छियै, ढाका बंगाल कमाइ छै सौंसे। हँ। कतबो कमाइ छै तऽ कहै छै लै कला मे कोइ नहि जाना, गाय कला मे सब चारू दुनिया के लोक जाना। तकर पाइ देलियनि तै तऽ कोइ नहि बुझलकन, आ अखन चारू दुनिया के लोक जानै छन। तऽ सहरसा पूर्णिया जे छै से भटकै छै, हमरो केओ देतै तखने हिनका देबनि हम। अच्छा, अपना हँ? हमरा खोकी होया ने, कहै छै हॉस्पिटल गेल छलियै, हमरा पाइ दवाइ नहि देलक आ पाइ चलते तऽ एहि बेर केहन हाल हमरा भेल है से। आ मांगै छियनि तऽ कहै छथिन एना मांगबै ओना मांगबै, तऽ केना मांगबै से कहत ने एहि पहिले। बेर हमरा धानो कम से कम बेचऽ दौत आधा। हमरा जे है से हम आधा धान बेच के हिनकर जे छै कोना ने कोना हम चुकता कए देबनि, बुझलखिन? ई धाने बेचैत रहत सब दिन, बुझलखिन? हिनका बुढ़ाबै के मन छै। हम पंचायती बैठे हमर मुखिया सरपंच के जाइ छियै कहै हमर पाइ लेने है, नहि दैया ई बुढ़बा। ई सब नहि करे काज छै, हम दऽ किया देबै नहि हिनका। करबै? लाज होइया? नहि नहि, लाजक बात नहि छै, हम दऽ देबै हम। तऽ शरम लागै छै।